के है अहाँके हॉस्पिटल में जे पेशेंट है से के है? पुतहु है। पुतहु है। हाँ। आ कथी भेल छलै ओकरा? ओकरा रहली के अथी आयल, चमकी आयल छलै ने, तऽ कहली के से एहिमे धऽ दै छियै, तऽ धरे गेलियै ने, ओ कहलकै कि बीमारीके दबाइ करै छियै, तऽ ओ कहलकै कि अहाँके बच्चो मरि जायत आ इहो मरि जायत। के हॉस्पिटल प्रशासन कहलकै? हाँ, उहे कहलकै। तऽ हमसब कहलियै आब मरि जेतै ने तऽ कथी करे पड़तै? तऽ कहलकै ऑपरेशन कराके निकाले पड़तै। तऽ कहली निकालि दियौ। तऽ कहलकै 24 घंटा रखबै, आ 24 घंटाके साथ ही से 3 दिन राखि लेलकै। आब 3 दिन राखि लेलकै तऽ आब 3 लाख रुपैआ बढ़िया देत। ओकरा कते पैसा 1 लाख रुपैआ जमा भऽ गेलै, आरो पैसा तनिका मनिका आरो घटी है दऽ देली, आ तैयो कहै छी हमरा सबके छोड़ि दू, आ तैयो ने छोड़ी। मतलब भेलै हम सब ओहि तऽ ओकरा झोंटा धऽ के मारऽ लगलै। जी। हाँ, ओहि हम सब लिअ हाली हाली पीटै छै। कै गोरा से पिटलकै? के छली ओ पीटऽ वाला? नहीं, ओकरा तऽ हम सब नहि छलियै, लोग छलै बहुत, तऽ ओहि साइकिल लऽ के देखै छी मारी, हम साइड मे छलियै और मारै छलै हम बुझलियै। इहे छै आ कही जे अस्पतालक अवस्था हमरा सबके कनाबऽ वाला झिकझोरऽ वाला अवस्था छै। हॉस्पिटल बढ़ि गेलै, डाकू के जगह भऽ गेलै। जी। हाँ, एक नंबर डाकू के जगह भऽ गेलै। स्थानीय सरकार के की करक चाही? एहिके पहिले हॉस्पिटल के देखऽ पड़लै, पहिले शिक्षा के देखऽ पड़लै, दूटा के पहिले अनिवार्य देखऽ पड़लै। एकटा बच्चा जन्मे तऽ 5 लाख रुपया तीरते, कहाँ से गरीब तीरत होतै? 3 लाख कही दिएला। कै दिन भेलै भरना भेला? ओकरा 7 दिन भऽ गेलै, तऽ 4 दिन रखले है ओहिमे अथी में एसी में, आईसीयू में रखल गया। हाँ, 4 दिन तऽ कही 4 दिन के तऽ एते रुपया भऽ गेल। अहाँ जे 1 लाख रुपया जे बंदोबस्त कऽ के लेलियै, कतऽ से लेलियै? कर्जा उर्जा लेलियै खोज के गाँव घर में से, सबसे गोर मुर धऽ के कानि उनि के कर्जा लेलियै, आ कर्जा उर्जा आनलियै आ तब देलियै। आब कर्जा कोइ न दैया तऽ प्रणाम। स्वास्थ्य क्षेत्र जे हमरा लोकनि एकटा भगवान के गरिमा उपस्थिति कहै छियै, जे हमरा भगवान मारि देत तऽ मारि देत, मुदा डॉक्टर नहि मारत। ठीके इहो एकटा कवि और कविता कतौ ने कतौ संतोषजनक तऽ छैहे, मुदा एहिठाम मधेश प्रदेश जकरा हमरा लोकनि जनकपुर के मधेश प्रदेश कहै छी, जनकपुर के मधेश प्रदेश के राजधानी, आ ओहि जनकपुर में बहुत ही दर्जनों अस्पताल सब छै, दर्जनों अस्पताल, तहिना एकटा मॉडर्न हॉस्पिटल जकरा भमरपुरा चौक पर उपस्थित छै, जनकपुर मॉडर्न हॉस्पिटल। हमसब एहि दृश्य खास कऽ कऽ अपने सबके देखाबऽ चाहब जे एकटा नॉर्मल डिलीवरी के जे चार्ज होइ छै अपने के सामान्य 20,000, 25,000, 30,000, 40,000। पीड़ित पक्ष के कहब छै जे हमरा 2 लाख 2.25 लाख के बिल देल गेलै। ताहि पर हमसब पीड़ित पक्ष के एहिठाम आमंत्रित केने छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। पीड़ित पक्ष हमरा बीचमे छथि। पीड़ित पक्ष हम बात करऽ चाहब जे वास्तवमे की छै अवस्था ई जनकपुरक मॉडर्न हॉस्पिटल के। सर, अपने के नाम की भेल? जी, हमर नाम है राकेश कुमार दास। राकेश जी, की छलियै घटना, की छै समस्या? घटना ई छै कि जनकपुर मॉडर्न हॉस्पिटल में एक आदमी डिलीवरी, नॉर्मल डिलीवरी छलियै कि ऑपरेशन वाला डिलीवरी? ऑपरेशन वाला छलैया। ऑपरेशन वाला छलियै। समस्या की भेलै? समस्या भेलै कि ओ नॉर्मल डिलीवरी अथी पेशेंट ऑपरेशन वाला डिलीवरी छलै जी। और नॉर्मली 20 से 30 हजार में जहाँ तक भऽ जाइए ऑपरेशन। जी। और मतलब विकृति के देखैत हम एतऽ पहुँचलियै। जी। देखलियै कि हमरा कार्यकर्ता के शत्रुघ्न जी छलक, प्रदेश अध्यक्ष हमरा कार्यकर्ता के प्रदेश अध्यक्ष, ओकरा अहाँके ओ बिल चेक करऽ गेलियै, फोटो खींचऽ गेलियै बिल के, तऽ ओकर हाथ मोड़ि देलकै। के हाथ मोड़लकै? अस्पताल प्रशासन? हाँ, अस्पताल प्रशासन। ताहिमे शायद ई अस्पताल जिनकर छै हुनकर भांजा जी छै शायद, ओ है ना। आया धक्कम धुक्का हम सेहो देखलियै। धक्कम धुक्का। धक्कम धुक्का देखलियै। अवस्था एकदम मतलब नाजुक टाइप के। अवस्था एकदम गंभीर रूप से गंभीर, एहन जे अहाँके बुझाइ छलै जे एहिठाम प्रशासन आइबो के समस्या सॉल्व नहि कऽ सकतै। से से अवस्था हम देखलियै, 200-300 लोक छलियै, मुदा अवस्था एकटा गम्भीर छलियै, बहुत गम्भीर छलै। एहिमे मतलब हॉस्पिटलके जे प्रशासन सब छै हुनकर तऽ मिस्टेक छबे कयल छलै। एहिमे हम कहब जे हमरा सबके पुलिस जे कार्यकर्ता सब हवे ओकरो बड़का मिस्टेक है। बहुत देरसँ हमसब फोन करि रहल छी, एक दूटा पुलिस आबिके बहुते ओतऽ जमात खाली खड़ा कयने छलियै, ओकरा सबके बाहरो नहि निकालियै जी नहि, मतलब बैठके एगो मतलब बातचीत के माहौलो नहि बनेलकै। घटना घटना देखलियै अपने सब? हमसब देखलियै, मारे मारि मरोबल भेलियै। आ ककरो से तऽ फाइटे फाइटे एगो के तऽ झोटा दऽ के तते मारलक यऽ। जी चीनी छलियै ओहि आदमी हम के? न चिन्है छियै, हम बाहर के छी सर। बाहर के छियै, मुदा तैयो अहाँ ओ अवस्था देखलियै? हँ, देखलियै। एकदम संतोषजनक की कही, दुखजनक समाचार है नहीं? दुखजनक समाचार छै। हेबे करै छै। एकटा भैया छथिन हमरा बीचमे। जनकपुरमे एहन घटना सब खास कऽ कऽ हॉस्पिटल हॉस्पिटल बढ़ि गेलै, डाकू के जगह भऽ गेलै। जी हँ, एक नंबर डाकू के जगह भऽ गेलै। एकरा स्थानीय स्थानीय सरकार के की करक चाही? एहिके पहिले हॉस्पिटल के देखऽ पड़लै, पहिले शिक्षा के देखऽ पड़लै, दूटा के पहिले अनिवार्य देखऽ पड़लै। एकटा बच्चा जन्मे तऽ 5 लाख रुपया तीरतै, कहाँ से गरीब तीरत होतै? हमरा सबके ध्यान हबै। ई कहाँ से तीरत होतै गरीब? एकटा बच्चा जन्मा 5 लाख रुपया लगो, कहाँ से गरीब तीरत होतै? दर्शक दिन अवस्था अपने सब देखलिए जे हम आग्रह करऽ चाहब अपने सबसँ जे वास्तवमे कतौ ने कतौ ई एकटा हमरा लोकनि जे कतौ ने कतौ अन्याय, आखिर हॉस्पिटल छै तो स्वास्थ्य के क्षेत्र छै, स्वास्थ्य क्षेत्रमे आगू लोकके जान बचाबऽके तरीकासँ जान लोकके हत्या भऽ रहल छै। जान हत्ये नहि, जकरा अगर पाइ नहि रहै तऽ ओ हॉस्पिटलसँ जा नहि सकैया, बंधक पड़ि सकैया। कारण अहू दुआरे जे हमरा एकटा नॉर्मल डिलीवरी होय चाहे ऑपरेशन चार्ज होय, ओकरा अहाँके 2-2 लाख रुपैआ कहै है देबऽ लेल। कतऽ जे कतऽसँ जँ गरीब मुख्य जनता रहतै, जकरा कमा खाके आर्जन मात्रे रहतै, ओ कतेक जुटाबऽ सकतै? तऽ मित्र लोकनि, एकटा चीज हम अवश्य कहऽ चाहब, एकटा अपने सबके प्रदेश सरकारके, स्थानीय सरकारके, स्थानीय निकायके, हम प्रशासनके आग्रह करऽ चाहब जे एहिठाम हम देखली, हम 0 माइल चौकीके इंस्पेक्टर साहेबके 2 बेर हम अपने फोन केलिए अपना मोबाइलसँ, ओ कहै छलखिन हँ जे हम आबि रहल छी, मुदा घटना एकदम टीटी मीठीके जगह पर पहुँच गेलैए, लेकिन तैयो एहिठाम प्रशासनके कोनो आइ उपाय नहि छलैए। हॉस्पिटल प्रशासन के रवैया तऽ अपने सब सुने लेलियै एहिठाम स्थानीयके मुँहसँ। मुदा जे पीड़ित पक्ष छथि, की नाम भेलै अहाँके? मरनी कथी? अथी देवी। हाँ, मरनी देवी। के है अहाँके हॉस्पिटल में जे पेशेंट है से के है? पुतहु है। पुतहु है? हाँ। कथी भेल छलै ओकरा? ओकरा रहली के अथी आयल, चमकी आयल छलै ने, तऽ कहली के सही में धऽ दै छियै, तऽ धरे गेली ने एसी में। एसी में नहीं, एसी में ना धरली, आगा लऽ गेली ने, तऽ ओ कहलकै कि बीमारी के दवाई करै छियै, तऽ ओ कहलकै कि अहाँके बच्चो मरि जायत आ इहो मरि जायत। के हॉस्पिटल प्रशासन कहलकै? हाँ, उहे कहलकै। तऽ हमसब कहलियै मरि जतै ने तऽ कथी करे पड़तै? तऽ कहलकै ऑपरेशन करा के निकाले पड़तै। तऽ कहली निकालि दियौ, तऽ कहलकै 24 घंटा रखबै, आ 24 घंटाके साथ ही से 3 दिन राखि लेलकै। आब 3 दिन राखि लेलकै तऽ आब 3 लाख रुपैए बढ़िया देल। 3 लाख के बिल मांगैया। अहाँ कहल एकटा दलित आदमी छी अहाँ, दलित मतलब कई हरवा चरवा कहै है, हाँ, कमाइ छियै तऽ खाइ छियै, हाँ, एहि अवस्थामे छियै, की कहऽ चाहबै प्रदेश सरकारके, स्थानीय सरकारके, की कहऽ चाहबै? की कहऽ चाहबै, हमरा सबके हेल्प कऽ दिए लागी, एते रुपैआ कतऽसँ देबी? गरीब दुखिया कमा के खाइ छी, जे देलियै से माफ कऽ दौ, से कहै। कते पैसा देलियै अपने सब ओकरा? कते पैसा? 1 लाख रुपैआ जमा भऽ गेलै, आरो तनिका मनिका आरो घटी है दऽ देलियै, आ तैयो कहै छी हमरा सबके छोड़ि दू, आ तैयो ने छोड़ी। मतलब ओकर बिल कते है से जानकारी अपने के? 3 लाख कही दिएला। कए दिन भेलै भरना भेला ओकरा? 7 दिन भऽ गेलै, तऽ 4 दिन रखले है ओहिमे। अथीमे एसीमे। ए आईसीयू में रखलकै। हँ, 4 दिन तऽ कही 4 दिन के तऽ एते रुपैआ भऽ गेल। अहाँ जे 1 लाख रुपया जे बंदोबस्त कऽ के लेलियै, कतऽ से लेलियै? कर्जा उर्जा लेली खोज के गाँव घर में से सबसे गोर मुर्धा के कान उन के कर्जा ले लियै आ कर्जा उर्जा आनलियै आ तब देलियै। आब कर्जा कोई न दैया तऽ कहै छी कि आब एते रुपैआ भऽ गेल। दर्शक दिन देखलियै घटना बहुत दर्ददायक घटना छै जे कतौसँ ऋण कर्जा खोजि खोजि कऽ लेलखिन। पीड़ित पक्षके कहब छै 1.5 लाख रुपैआ देलाके बादोमे ओ 3 लाखके बिल कहि रहल छथिन जे 3 लाख रुपैआ देबै तऽ हम मात्रे अहाँके छोड़ब अथवा मात्रे अहाँके अवस्था, खास कऽ कऽ बच्चा और माय ठीक है? बच्चा ओकर माय ठीक है, कहैत रहली पखाना आ पेशाब न होइ तऽ ताहिमे रह दियौ, पखाना पेशाब होती अहाँ ढौआ ताहिमे चुकता करू तब लऽ जाय। तऽ ढौओ देलाके बादमे आब कही के नहि, आब न जाय ही न देब। आ पैसो देलियै तऽ ओकर जे 3 लाख रुपया कहबै ओ नहि अहाँ देबै तऽ नहि जाय देतै। हँ, न जाय देबी, एहिमे एहिमे राखू आ जते दिन रहत तते दिन अहाँके पैसा बढ़ि आय। तऽ आब हमरा सबके कर्जो पैसा न दैही, कोइ देबे न करी, गरीब आदमी छी, कतबो कनी छी खीजै छी न दैयै तऽ आब कथी करू? आ की कहऽ चाहबै एहिठाम के प्रदेश और स्थानीय संघ सरकार के, की कहऽ चाहबै अहाँ? की चाह कहऽ चाहबै, कहै छी के ओहिमे से ई काल्हि दू गरीब आदमी छी, हमरा सबके हेल्प कऽ दू, कतऽसँ हम एते पैसा देबै तऽ हम ओकरा निकालबै, से कहै चाहै छी। देखलियै अवस्था, हमरा लोकनि दिन कमाइ छी तऽ राति खाइ छी, मुदा इहे छै कही जे अस्पतालक अवस्था। हमरा लोकनि कतहु ने कतहु मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ अपने सब देखलियै जे सदाजीके कहानी कतहु ने कतहु पीड़दायक तऽ जरूर छै, पीड़दायके नहि हमरा सबके कनाबऽवला झिकझोरऽवला अवस्था छै। मुदा ई घरे घर जे कही अस्पताल खुलि गेल छै, मुदा एहि प्रति सरकारके जे चासो होबाक चाही, स्थानीय सरकारके जे चासो होबाक चाही से कतहु ने कतहु हम नहि देख रहल छियै, मन देख रहल छियै। आदरणीय दर्शक दिन देखलियै अवस्था, हम एहनो देखलियै जे हेलमेटेसँ मुक्के मुक्कीसँ एहन धकला धकली भेलै एहिठाम जे अवस्था एकदम चिन्ताजनक छलैए। अखनो अपने सबके दृश्य देखायब जे देखैत हेबै अखनो हमरा लग भीड़ लागल छै, लोकके करमान छै, अखनो 50-25 लोक छै एहिठाम। कतहु ने कतहु एहने अस्पताल सब छै हमरा जनकपुर, जकरा मिथिला के नगरी कहै छियै, जानकी के नगरी कहै छियै। हम देख रहल छी जे अखनो ई बेचारी कानि रहल छथिन, अखनो आँखिसँ आँसू टपर टपर। खाना खेलियै कि नहि? नहि, लागल छी। एहि लए लागल छियै, खाना नहि खेलियै। कथी है, पोता है कि पोती है? पोता है। आ कते घर घर घरारी कते है? एक दूर घरगारी है, एके दूर घरारी है। आ ओहो घरारी पर ढोआ ले लिए, केना बिकाइ है ओ घरारी? केना भी कहती, कते देती, ओहि पर ढोए न दैही। आब ओते दऽ देलकै तऽ कहलकै पैसे नहि दे। 1 लाख 1.5 लाख रुपया दऽ देलक, आब ढोआ नहि दैया। कोनो दिन कोनो दिन महाजनो बेलगा देत। महाजन भगा देते ना। अच्छा, कोनो दिन देखियौ अवस्था एहन छै जे बेचारी खेने पीने किछो नहि छथिन, एकदम ओहिना टेवाइ छथिन आ हुनकासँ बजेबो नहि करै है। ता धरि अपने सब देखैत रहू मिथिला जागरण ऑनलाइन टीवी।